जाइ छै मौगियाके आइ सबक सिखा देबै। बेन कोहल हमरा चलि गेल से हम गेल छलहुँ पंजाब आ ई बेन कोहल अपन लागै छै कि उड़ल फिरै छै तना घुमल फिरल अपने मने। हाँ भैया, तू डटल रही आ भौजी के आइ सबक सिखैह तू। आइ केहन सिखेबै तब पता चलतै। हाँ भौजी। चलि अयला। मेहमान एलखिन। ये जीजाजी, गिदा गिदा जीजाजी एलै, दीदी के जीजाजी एलो। गोर लागै छी। हाँ, नीके रहू। कहिया एलियै? अबिते छियै अभी। हाँ, अबिते। गेतैया गेतैया यौ, गोर लगै छी यौ। गोर की लागै छी हमरा? गला मिल लिया कनि। भागै छी कि नहि भागै छी हमरा? कहिया एलियै अहाँ यौ? आँय? यौ अबिते जीजाजी, छी बाहर से, पंजाब से अखन अबिते छी। अहाँ खिसियाल किया छियै? आँय? खिसिया वाला कामे छै। कुर्सी कैला? कैले? कुर्सी लाग गई के। नहि नहि, कुर्सी सब पर नहि बैसब। खिसियाल किया भौजी छियै? यौ, एते खिसियाल किया छियै अहाँ? अहाँके चेहरा देख के हम खिसियाल छी। हमर चेहरा देख कऽ? हाँ, तते काम करबै ये से हम भाई के भाई से पुछलू तब के हमरा बतेलक। खिसियाउ नहि, लू बैठू। गाड़ सब कते मोट छलै से भाई के दुबरा देलकै। काम करबै, बकरी चलबाबै खिसिया आ तकर बाद हरदम के ई काम करो। यो सब दिन का दे एके एनाहिते रहतै। तऽ कते हम मोटा देने छलू जब तक हम छलियै तऽ। मेहमान यो बैठू ने, बैठ के बातचीत करू ने, बैठू। खिसिया ले ली। ऐसे तऽ केना लगै छै जेना कि उर्कुशी नहि लागल रहै छै आबै छै। अहाँ एकरा कते काम करबाबै छलियै? आलू खुनै लए चलि जाउ, बकरी चरबै लए चलि जाउ आ गायके सानी दियौ, अथी करियौ, इएह लए छोड़ने छलियै। एना जे एना होइ छै? सुनथिन, एना जे गोसाइ छथिन, बेटी धी छै, आब नैहरामे एलै हन, आब कनि दूरे बथाना पर चलल गायके कनि पानि। कोन आबै छै नैहरामे तऽ बैठ के खाइ भैया लए। ई मर्दाबा के कोना पता चललै कि हम नैहरा में ई सब काम करै छियै? आँय? आँय? बुझक तऽ एकदम भाई के तते मोटायल छलै, एकदम हाथ सब हमरा ने पकड़ाइ छलै हाथ सब। मेहमान एने सुनथिन। गाछ सब चोटकि गेलै, तते चोटकि गेलै गाछ सब। एहन केना बनतै आब? हाँ। जेहन बनेने छलै से। मेहमान ई किया एते खिसियाइ छी अहाँ? अहाँ करबै ते मेंटेनेंस जते हम केने छलियै। गे माय, गे माय, जीजाजी किया अहाँ खिसियाइ छियै तऽ यौ? खाइ लए तऽ देबे ने करै छलै, खाली काम बुझै छलियै। अइली आ सासु मेहमान आ एते गो से यौ, एते गो बैसू बेटी के ना। हम पोस पालि कऽ आ तब जे छै से बियाह केलियै। आइ हिनका घर गेलै हम तऽ हम बेटी के अहाँ अवहेलना तो करै ने छी। हमरा तो गेलै ताहिमे अंतर छै कि नहि कि नहि? की बाजै छथिन? की बाजै छियै? बाप साथे चलि गेलै दूगो अल्लू आनै ला, तकर बाद अहाँ एते करै छियै? हमरा सब भाई हमरा कहऽ लगल। अहाँके भाई आँय यौ? हाँ। दाइ के दाइ, ई तऽ अखन तक छिच्छा एकर केहन छै ये? एनाही अहाँ वेशभूषा रखने रहबै? है, केहन बात करै छी अहाँ? आँय, अहाँ भे पर विश्वास करै छी यौ? एक नंबर के अहाँके भे खेलरा देखियौ है। तऽ केहन छै। कथी भाई खरला होइ छै? हम खेल हाँ यौ। छोड़ के हम गेल छलियै किया या देखभाल करै लए। ए भौजी, हम खेलरा छियै, हमरा की पता? सब कुछ पता नहीं छै। दूर जाओ, अहाँ तऽ चुप्पे रहू। झूठ करैया। गे दाइ, हाँ, चुप्पे रहू। गे फुचकी। यौ, एनी आउ, एनी आउ। की कहू? अहाँके हाँ भए वाला खिस्सा जे कहब हाँ तऽ पैर के नीचा से जमीन घिसक जायत, बुझलियै कि नहि? आँय? की केलक? केना केना अहाँके भाय हमरा की सब करै छल, कोन कोन दशा करै छल से नहि छै। ई सब बात अहाँके बतायब तऽ अहाँके बड अहाँके दुख हैत, बड दुख हैत। बाजू तऽ की करै छलै? से भाय से पुछलियै नहि की सब केलकै? आँय? की केने छलियै? आँय? की केने छलियै एकरा? हम भौजी के कहाँ कुछ केलिए छै। बाजै छौ। कोन ओ ओहि दिन के बात? हाँ। उ घर में उ जे कनि चौकी तर में पायल गिर गेल छलै ने, हाँ। तो वएह पायल उठा कऽ भौजी के गोर में लगबै छलियै। है, आ चुप कब कुछ खेलरा केलियै नहि हम। तऽ कहाँ? पायल पेरबै छलै हमरा पायल। आँय, और की सब केलियै से कहियौ ने भैया के। देखै छै भैया, हमरा पर झूठ बाजि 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 हम कहाँ कुछ कहलियै? हम तऽ ओहि दिन कहबे केलियै, पैर के खाली पायल लगबै छलियै। तोरा हमरा पर विश्वास नहीं हो? तऽ ई बाजै छै तऽ ककर हम बात मानिए? तोरा इएह दुआरे छोड़ि के गेल छलियौ हे साली यौ जी। जीजाजी, अहाँ गरमाउ नहि, अहाँ पानि पिउ। कथी? तऽ आराम करू, आराम से बैठो, पानि पिउ। केहन छी अहाँ यौ? अपन केहन घरवाली छी? पर विश्वास नहीं यऽ? आँय, विश्वास नहीं यऽ घरवाली पर? दाइ, झट से ना के चाय बना दो। हाँ, बना दै खाना छियै। बनाबो। आ कनि ब्रेडो लऽ के एबै। अहाँके तऽ भूख लगले रहै, अहाँके भूख लगले रहै, भूखाले आयल रहै गे छियै। गे गे। हाँ गे दाइ। की साली बाबू जी? कतऽ गेलौ? गे गेलखिन दूरा पर, देखी ने, अखन तक नहि एलो हन, पता नहि कतऽ गेलै। बुझ बाबू अयतै से नहि। मेहमान, हाँ। घर में सब नीक छनि? हाँ, नीक छै। हाँ, तऽ बैठथिन बैठथिन। बैसू, कोनो बात खाना विचार बनबै होइ छियै, छै। खा लेब तकर बाद जे। खिसियाउ नहि, खाना पीना बनबै छी, बिदागरी खाउ। करबै ने? देखियौ तऽ बेटी धन छै तऽ ओ तऽ हम बिदागरी करबे करबै। हम कहाँ कहै छियै हम बेटीके सब दिन हमही रखबै? आँय, आब एलखिन हन, पहिले रास्तीसँ पहिले खाना पीना खाथिन। नहि नहि, हम खाना ताना हम नहि खायब। जा जा जा, हमरा की खाना खिया? खाना आर खा लेथिन दू चार। नहि, नहि, हम नहि खाना। किया खिसिया छी यौ? खिसिया किया? खिसियाब ने किया? चेहरा देख के हम खिसिया रहल छी। कथी चेहरा देख कऽ? कथी केहन केहन के काम केहन करबै रहै? करबै खटा देबै, मेहमान आब मारि देलियै एकले के काम सुनथिन करबै ई करबै। तऽ काम करबै छथिन। हमर बेटी के अंदरे अंदरे की बात भेलै नहि भेलै हन से खोलि कऽ ने बहिन के कहै छै ने हमरा कहै छै, तोरे तोरे घुटि घुटि कऽ कानैत रहै छै। आइ कथी के हल्ला गुल्ला है त? आइए मेहमान गोर लागै एलखिन छी हन। बाबू। खुशी रहो, खुशी रहो। गोर लागै छी बाबू। लेमहान कखनी हाँ। एलखुन? अखन आबिते छी। बाबूजी जी बड़ खिसियाल है। कथी लए गोसायल छथिन गाय? कथी लए? गोसेबै न हँ, देखै छियै चेहरा, देखलियै तऽ एकदम दुबरा गेलै, डाँट सब टोकैत गेलै। खाय लए तऽ दैते नहि छलियै। देखियौ, खाली काम बुझै छलियै अहाँ सब। नहिरा में अबै है बेटी टाटी तऽ कोनो काम काज कऽ दै तऽ एहिमे कोन बात भऽ गेलै? कोन बात? एक अहाँ साथे एहिमे खेत चलि कोन केहन गेल। बात अहाँ बाजै छी? आँय, मोटाइ की आँय कहै यौ। की दुबरेतै नहि, तखन जे कुछ बाजै छी तें तें अहाँ हमरा सात रंग के बात कहने छियै तऽ आँय। तऽ कहबै ने। अयौ, अहाँ नहि छलियै, हम बुझियौ कते दिन हम ककर मुँह देख के हम रहितहुँ ओतऽ? ताहिके चलते ने हम अपना नैहरा चलि एलहुँ यौ, अकेले नहि मोन लागै बेचारी छल। के ओतऽ नहि नीक लगै छलै का। देखा भैया, हम नहि छलियै आँय? एहि दुआरे छोड़ि देने छलियै देखभाल करै लए, से भागि के आबि गेल। रे घर वाला रहै है से आ देव रहते तऽ बात फरक भऽ जाइ है ना। हमर बेटी एकर बाप गेलै हन तऽ बाप साथे एलै। जीजाजी, अहाँ एहि भाई के बात करै छी, एहि भाई के? हाँ। ई भाई जे अहाँके एक दिन ला अतै अबैया तऽ हमरा परेशान कऽ के धऽ दैया। आ सोचियौ तऽ सब दिन जे हमर दीदी एकरा साथे रहतै तऽ कते परेशान करतै ई आ कते परेशान करैत होतै? आँय, एक नंबर के छुछुनर है, छुछुनर है। भैया अरे मेहमान खराब है। नहि हो, सब कुछ आइ दै छै। तोहरो भाई शिकायते सुनै छियो रे हर जगह। अहाँके भाय के बात पर विश्वास होइया, हमर दीदी के बात पर? हम है तेल आइने दै छलियै दोकान से, नून आइने दै छलियै, सब्जी कहिए दै छलियै, कथी करै छलियै हम? हाँ, कथी आनि देलियै यौ? कहिया आनि देलहुँ? कोन चीज बात कर? एक दिन कहलहुँ अहाँके भैसलीम आनि देला, से तऽ आनिए नहि देलहुँ आ बात करै भैया छी। फैसले में बोलही नहि आबे है तऽ केना दुकान? की पढ़ल रे भाई, की पढ़ल रे? लो ओ ने बुझै छी रे? बढ़िआँ होइ। हैं, ओ ने बुझै छी? हाँ। की कहै छै भैंसलिंग अथी? समय मेहमान खराब है, केकरा बात पर विश्वास मोन होइत करतै? तो कखन विवाह कऽ दिया या पर विवाह कभी होइ छै रे? एनी टाइम कहै छल कि हाँ से हमरा भैया कहि के गेलै हन अहाँ ना रहै लए। हो रे। आ हमरे तऽ हम गलत बात कहलियै? हम कि तऽ हमर कहलियै जुआन रहै जहन लए। बेटी अकेले में ओतऽ रहितै तऽ नीक अहाँ रहितै। कहियौ, हम अहाँके घरवाली छी, अहाँ हमर से छियै, तऽ यहाँ ने हमरा रंग सुतबै यौ? हाँ। आँय, अहाँके भाय सुतै से उचित बनतै? भाय क्या सुतते से कनि कहियौ ने भायके। हो रे, कहै छली सुतै ना, सुतै ला जाइ छली। भैया, एहि दुआरे कहै छलियै, राति के डर लागै छलै ने, भूत के आवाज आबै छलै, ओहिसँ हम अरे सुति वाह। रहै छलियै। की बजली रे? किया सोचली बहाना मारे छे रे? तू हमरा मारले रे जी, तू बोजी। किया जो रे बहाना करे छी रे? हट, तोरा तऽ आशी तऽ समझा दियौ। किया मारबै? मारियौ पिटियौ। बच्चूरी मार की बे। फोन कर दैया। छोड़ू ने, हमरे ने गारि देलकै, हम बर्दाश्त कऽ लेबै। नहि मारियौ ना। आखिर बात की भेलै जेना कि ससुराल में अखन नौटंकी केने छी अहाँ, नहि तऽ ये नहि छी। ये कथी ले हैया मैया केने छ सब? कथी भेल दीदी? ये जल्दी से दिन अपना जीजा के चाय बना के आओ। आओ, चाचा, हम नहि पियब। हम गाय छेबे नहि करे तऽ चाह पीबै आब। गाय के खिबेबे नहि करे जा जा, घर लऽ कऽ जो। जीजाजी, तू हमरा लग मेहमान औकात वाला बात नहि कयल करू। आँय, हमरा बेसी कहै छी अहाँ यौ, बेसी कऽ रहल की छी। आयो अहाँ के यौ? बाबू ससुराल देखै छी में पेन्है के अखन बताइ आबै दै छथि का। बाबू, छोड़ दो ना। आँय, गैर फाड़ि देबो। फेर फेर देखलियै। कोई ने बच्चे तू तोरा। केहन मनसा है टुनकी वाला, लकवा वाला। फेर तू गारि दै। कथी हमरा बाप के जे गारि दै छै ओहन ओहन से कथी के साथ ले? तोरा चेहरा देख के दै छियै। बाप रे बाप। चेहरा देख के? चेहरा आना छलै, चेहरा हम छलै तऽ। यौ सुनू, अहाँ अहाँ सुनू, कनी काल अहाँ दीदी रे घर में जाओ, तकर बाद अपने शांत हो जाओ। जाओ कथी दीदी से? चलू ना, आहे चलू ना। कन्या कह। चलू, आहे चलू। हम के जाबी, हम के चलू ने, अहाँके चेहरा मे एकरा मे कते फर्क छै। केहन बात बाजै छै? हैं, चलू ने। हम के जाबी? की आ राति आइ साड़ी लागै छै तें। कहै छी एने अहाँ यौ, सुनथिन कथी कहै छी? एना गुस्सा केला से काम चलते? लोक सुनते तऽ की हाँ, माँ, कहतै बाजू जे ने। दुनू ना जमे आइले हन। अहाँ तेहन चीज छै के अहाँ जेठ जात लगा लेतै सब छै हैं? जमे भऽ कऽ केहन बात ई हमरा की कहलखिन की अथी जमे। हमरा कन्या के देखू ने की लागल छै ने नाक में छै ने किछु में अपने लगेने चक्की औंठी पहनते अथी पहनते पायल भौजी की कहै छी कहलियै नीक लागल किया जे अहाँ नहि एहन बात बजै छियै बाजब ना हगे दाइ गै छुटकी एने दाइ हे, आसान लग रहा, चल। घिनौनी चल जा रे। जो जो दाइ जो नहीं। रुक आनै छियौ सब भैया कुछ खा लै छियै कनी खाय के नहि छै घर में किछु नहि बाप रे बाप किछु नहि छै खाय हमरा दिअ ने किछु खाना दिअ पीना नहीं, नहीं, बना खा पी कऽ जायब नहि हम खायब बाप रे अच्छा, बाप दियौ। केहन डेर बिचमा दादा न खोसा मन है लेथिन चल नहीं खेबै तऽ चल दिया खुद रहलै है जमे भऽ कऽ कहू एहन बात हमरा आइ तक केकरो जमे नहि देखलियै एहन बात कहैत होतै जे जीर जात यौ, केहन भऽ गेलहुँ अहाँ? आइ पंजाब से एलहुँ हमरा लेने जाइ छी जो आइ एक दिन रहितु से नहि देखिए ने एखन कान नहि ये कान के पतिया बे हमरा हे, चल चल माँ से भेंट करे दीदी बैठ रह बैठ रह चल बैठ, चल बैठ रह साइकिल पर चल कान छै बैठू अहाँ बैठू ने मेहमान हो साली जी अहाँ की बाजू आ फेरो जे छोड़ि देबै चलि जायब पंजाब ई जमिया छै कि जमिया के झोर छै केहन बात हमरा कहलखिन आँय केहन बात जाथिन लेकिन हमरा बेटी के नीक से रखथिन माय गे हाँ गे बेटी ये दीदी जाके फोन कर दिहे। जो बाबू माय गे माय जो बाबू की करबी हमर माथा पर आशा नुआ दियौ कते माथा पर नुआ दियौ दीदी मेहमान नीक से रह दीदी खेन हमरा बेटी के ख्याल रखथिन ओ नीक हम से जते रहैया। ख्याल रखै छियै तऽ अहाँ नहि राखै छी ख्याल चलि जाइ छथिन अकेले हमरा परदेश। बेटी के नहि छोड़बै आब की करबै तऽ हमर काम छै ने अहाँके दूध से चलू आँय? बुझियौ उल्टले जे है पीने गेलै हमरा पर ऐ नीक से लऽ कऽ जेबै गिरेबै नहि तऽ अहाँके थुड़ि देब नहीं गिरेबै भैया चल चल बैट बॉल खेले चलिए छोड़ ले की बाजै छै रे बैट बॉल खेलै छै नहि तेहन बात हमरा जमाए कहलक आइ तक नहि केकरो जमाए एहन बात कहैत हेतै तेँ ओहि आइनसँ हम भेज देलियै की कहै छै कपारमे बथा गेल हमरा बेटीके देखलियै सब्सक्राइबर बाबू अपने सब देखलियै आँय आइयो बेटी टाटीके मन होतै कि नहि रह हम जाय तऽ लोक मना कऽ देतै आ ओनाहितो बेचाराके बेचारीके पति नहि रहै घरपर पंजाब चलि गेल रहै ताहि दुआरे नैहरा चलि एलै आ से देखियौ नेमान ओहि खातिर घिना देलकै जे हमरा बहुसँ काम कराबैए बकरी चराबैए गोरहा ठोकाबैए कुट्टी कटाबैए एनो बात होइ हइ आँय एहन बात नहि होइके चाही जतने हक जे ससुरारिमे रहै छै बेटीके ओतनहे हक जे अहाँके जे नैहरोमे रहै हइ।